TWR India के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 38 भजन सँ लऽ कऽ 39 भजनक अध्ययन करब। एहिठाम भजनकार दाऊद एहि भजनक लिखनिहार छथि, अर्थात ई दाऊदक एकटा एहन भजन अछि जाहिमे ओ अपन बातक अर्थात ओहि बातक स्मरण कऽ रहल छथि जाहि बातक हुनका स्मरण बहुत पहिनहिए करबाक आवश्यकता रहनि। एहि भजनक पछतावाक भजन कहल जा सकैछ, अर्थात तैं एहि भजनक पछतावाक भजनमे श्रेणी देवल गेल छैक। ई दाऊदक एकटा स्वीकारोक्ति अछि जो बीमारीक अवस्थामे कहल गेल बातक अपन हृदयसँ अपन वाणीसँ स्वीकार कऽ रहल छथि। एहि कालमे दाऊद बड बीमार पड़ि गेल छलाह। हुनक देही बड खराब भऽ गेल छनि, बड कमजोर भऽ गेल छनि। मुदा हमरा सभक लग हुनक बीमारीक कोनो रिकॉर्ड तऽ नहि अछि, मुदा एहि भजनसँ अहाँ पाबि सकैत छी कि ओ बीमार पड़ि गेल छलाह। जेनाकि भजनक विद्वान सब कहैत छथि कि एहि भजनके पढ़लासँ ई पता लागैत अछि कि दाऊद ओहि कालमे बड बीमार छलाह। अब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि भजन 38 एकटा पछतावा के भजन अछि। अब हमरा सब देखब एहि भजनक के पहिल पदक। ओतऽ एहि तरह भजनकार कहै छथिन, हे यहोवा, क्रोध में आबि कऽ हमरा झटकब नहि, और नहि अपन जलजलाहट में आबि कऽ हमरा ताड़ना करब। दाऊद एहिठाम बड निराशा में छथि और ओ प्रार्थना सेहो कऽ रहल छथि, हे परमेश्वर, अहाँक क्रोध हमरा ऊपर नहि भड़कैक। हे प्रभु, अहाँ तामस में आबि कऽ हमर ताड़ना नहि लेब। ई भजन पढ़ि कऽ बहुत विद्वान सब कहैत छथि कि दाऊद एहि काल में बड बीमार भऽ गेल छलाह, मुदा पवित्र पोथी में हुनक बीमारीक कोनो रिकॉर्ड तऽ अंकित नहि थिक, किएक तऽ अहाँक तीर हमरा में लागल अछि। विशेष कऽ कऽ भजनकार आ विद्वान सब एहि बातक जहन पढ़ैत छथि तहन ओ कहैत छथिन कि भऽ सकैछ कि एहि काल में दाऊद बड बीमार भऽ गेल हेताह। एहिठाम 2 पदक देखियौक, किएक तऽ अहाँक तीर हमरा में लागल अछि और हमर अहाँक हाथक नीचाँ में हम दबि गेल छी। ई बातक जहन लोक पढ़ैत छथि तऽ कहैत छथिन कि भऽ सकैछ कि दाऊद एहि काल में बड बीमार रहथिन। ई वास्तविक सजा अछि जिंदगी के, किएक तऽ हमरा सब जहन कोनो गलत काज करैत छी तऽ हमरा सब ओहि बातक सजा सेहो भोगबाक लेल तैयार रहैत छी। मुदा आजुक युग में एहन लोक कम छथि। पाप तऽ लोक करताह, मुदा सजा भोगबाक मानसिकता किनको में नहि छनि। मुदा एहिठाम हमरा सब देखैत छी कि दाऊदक मन में सजा भोगबाके बात छनि। ओ चाहैत छथि कि हम पाप कयने छलहुँ हेँ, तैं हम सजा सेहो भोगिक। अहाँक क्रोधक कारणे हमर देही में कोनो आरोग्यता नहि अछि। एहिठाम देखियौ दाऊद बाजि रहल छथि कि अहाँक क्रोधक कारणे हमर देही में कोनो आरोग्यता नहि अछि और हमर पापक कारणे हमर हाड़ में किछु चैन नहि अछि। एहिठाम दाऊद अपन पापक स्वीकार कऽ रहल छथि पद 3 में। एहिठाम दाऊदक दैहिक अवस्थाक हमरा लोकनि देखैत छी, अर्थात ओ मानैत छथि कि जे ओ बीमार पड़ल छथि, जे कमजोर भऽ गेल छथि, ई हुनक पापक के फल छनि। की हमरा सभक मोन एहि तरहक अछि? की हमरा सब अपन पापक मानबाक लेल तैयार होइत छी? किएक तऽ हमरा सभक अर्थ यह अछि कि हमरा सब अधर्म तऽ खूब मोन लगा कऽ करैत छी, मुदा तकर भोगिया भोगबाक लेल हमरा सब तैयार नहि रहैत छी। किएक तऽ हमरा अधर्मक काजमे हमर माथा डूबि गेल छल और हम ओहीमे पड़ि गेल छलहुँ हेँ आ तकरे जकाँ हम बनि गेल छलहुँ हेँ। हमर हृदयसँ बाहर आबिकऽ एहि बातक सोचबाक ज्ञान हमरामे नहि छल। एहि बातक अभिव्यक्ति, एहि बातक सत्यापन, एहि भावक अहाँ देख सकैत छी एहिठाम पद 4 मे। अहाँ बा जे बोझा हमरा ऊपर दऽ देने छी, अर्थात मनुख जातिक ऊपर पापक बोझा अछि, किएक तऽ हमरा सब खूब मोन लगा कऽ पाप करैत छी। ध्यान दियौक कि हमरा सब खूब मोन लगा कऽ पाप करैत छी, सुनि कऽ तमसायब नहि। जानि बुझि कऽ हमरा सब पाप करैत छी, मुदा पापक भोगिया भोगबाक लेल तैयार नहि होइत छी। यह एकटा बड कुपित करऽवला कथा अछि कि हमरा सब मूर्ताक कारणे नहि, मुदा जानि बुझि कऽ पाप करैत छी। तकरा बाद भजनकार एहिठाम कहैत छथिन कि हमर मूर्ताक कारणे हमर कोड़ा संख्याक घाव एहि तरह बढ़ल अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद आगाँ कहैत छथि कि हमरा कोनो ने कोनो तरहक बीमारी भऽ गेल अछि, अर्थात हम बड कमजोर भऽ गेल छी। एहि तरह भऽ सकैछ कि दाऊदक ओहि अवस्थामे कोनो ने कोनो तरहक बीमारी भऽ गेल हेतनि। हम तऽ बड दुखित छी, दाऊद कहैत छथि कि हम तऽ बड दुखित छी आ बुझि गेल छी जे दिन भरिक शोकक हमरा पहिरावा भेटल अछि, एहि चलते हम एहि अवस्थामे पड़ल छी। दाऊद एहिठाम हृदय खोलि कऽ अपन पापक स्वीकार कऽ रहल छथि आ ओ प्रभुक ऊपर दोख नहि लगा रहल छथि। ओ कहै छथि कि जे किछु हमरा जिंदगीमे भऽ गेल अछि, जाहि तरहक भोगियाक हम भोगि रहल छी, एहि बातक लेल हम स्वयं जिम्मेवार छी। ओ प्रभुक दोख नहि लगा रहल छथि वा एना कहियो कि प्रभुक ऊपर कोनो तरह ओ अंगुरी नहि उठा रहल छथिन, किएक तऽ हमर कमरमे बहुत कमजोरी आबि गेल अछि और हमर देहीमे आरोग्यता नहि अछि। जँ अहाँ देखबै एहिठाम पद 5 के ताहि तरह देख सकैत छी। तकरा बाद पद 8 कहैत अछि कि हम निर्बल और बड चूर चूर भऽ गेल छी, हम अपन मनक घबराहटसँ कहराबैत छी। ई भेल पद 8। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बीमारी मूर्खताक एकटा कारण अछि। ई बात हमरो सभक मनमे आबि सकैछ, हमरो सभक जिंदगीमे आबि सकैछ। हमरा सब परेशानीमे पड़ि सकलहुँ हेँ जँ हमरा सब एहि तरहक कोनो गलती करबैक। मानि लियौ कि अहाँ पाप करैत छी जानि बुझि कऽ आ जँ तकर भोगिया अहाँके भोगऽ पड़ैत अछि तऽ तकरा लेल अहाँ तैयार नहि होइत छी। हमरा सब देखैत छी कि एहन बहुत तरहक बीमारी अछि जकरासँ जँ अनेरे अहाँ सम्पर्क राखबैक तऽ अहूँ बीमार पड़ि जायब। तकर मतलब इएह भेलै कि जँ अहाँ जानि बुझि कऽ सम्पर्क कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ अपन जिंदगीमे बीमारीके आमंत्रण दऽ रहल छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पुरुषवला बीमारी, स्त्रीवला बीमारी, तरह तरहक बीमारी एहि संसारमे अछि। विद्वान सब एहि भजनक भविष्यवाणीक भाषामे सेहो देखैत छथि और ई सब एहि बातक दिस इशारा करैत छथि कि प्रभु यीशुके क्रूसक ऊपर दुख उठेबाक स्वरूपके एहिठाम दाऊद दिखा रहल छथिन। ओ कहैत छथि कि क्रूसक ऊपर ओ दुख उठौताह, मसीहके ओ देखा रहल छथि, किएक तो एहि संसारक पापक बोझके उठा कऽ स्वयंके कमजोर कऽ लेथिन, स्वयंके दुखित कऽ लेथिन, स्वयंके बीमार कऽ लेथिन, जाहि कारणे ओ क्रूसित भऽ कऽ एहि संसारसँ विदा लेताह आ ओते क्रूसेक ऊपर अपन प्राणक आहुति सेहो दऽ देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम दाऊद हुनको दिखा रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहके। लूकाक रचल सुसमाचार तकर 1 अध्याय के 35 पद में एहि बातक अभिव्यक्ति भेटैत अछि। एहि बातक स्पष्टतासँ अहाँ ओतौ देख सकलहुँ हेँ। तकरा बाद मरकुसक रचल सुसमाचार तकर 1 अध्याय के 11 पद में सेहो एहि कथाक ऊपर चर्चा कयल गेल छैक। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 8 अध्याय आ तकर 46 पद में सेहो एहि बातक ऊपर चर्चा अछि। अहाँ में से के हमरा पापी ठहराबैत अछि? आ जँ हम सत बाजी तऽ हम यह हम हमरा अहाँसँ कहब कि हमर विश्वासक कारणे, अर्थात हमर कमजोरीके कारणे हम पापी बनि गेलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब पापी नहि कहाबैके इच्छा राखैत छी, बड नीक बात अछि, मुदा पाप करऽसँ स्वयंके फरक नहि राखैत छी, स्वयंके अलग नहि राखैत छी। एहि कारणे हमरा सब पापमे पड़ैत छी। प्रभु जहन क्रूस पर गेलाह, अर्थात क्रूसित भेलाह, क्रूसक ऊपर जाय कालमे ओ चढ़ल छलाह ताहि कालमे पवित्र रहथि, मुदा क्रूसक पहिल 3 घंटा जहन यीशु सूली पर छलाह लोकक पाप अपना ऊपर जहन लऽ लेलखिन तहन ओ पापी भऽ गेलाह, किएक तऽ हुनका एहि बातक सजा भेटलनि, हुनका एहि बातक लेल सजा सेहो देवल गेल रहनि। आखिरी के 3 घंटा में परमेश्वर अपन पराकाष्ठा पर छलाह, अर्थात भलाई के संगे छलाह, किएक तऽ मसीह यीशु सम्पूर्ण दुनियाक पापक बोझ अपना ऊपर लऽ कऽ क्रूसित भेलाह, क्रूसक ऊपर चढ़ल छलाह। कतेक दयालु परमेश्वर छलाह जे हमरा सभक पापक बोझ अपना ऊपर लऽ कऽ क्रूसक ऊपर चढ़ि गेलखिन। आ प्रभुक लोक एहि बातक अपन हृदयसँ मानैत छथि। जे केओ प्रभुक जानैत छथि एहि बातक अपन हृदयसँ मानैत छथि। भजन 39 में आब हमरा लोकनि पहुँच गेलहुँ हेँ। भजन 39 बड महत्वपूर्ण भजनावली अछि आ ई बात मनुखक धोखाबाजी, मनुखक कमजोरी आर बड छोटपनक देखाबैत अछि आ मानवीय कमजोरीके सेहो अभिव्यक्ति करैत अछि। आ भजन मनुखक जातिके विशालताके सेहो बताबैत अछि जे दाऊदक अनुभवसँ ओ आगाँ आबैत छथि। ई भजन मनुखक अंतिम कथाके सेहो वर्णन करैत अछि। एहि भजनमे सुन्दरता यह अछि जे अहाँ प्रभुके सुन्दरतामे एहिठाम देखैत छी। प्रभुके एक दास कहैत छथि कि पवित्र प्रभुके सामनामे, पवित्र प्रभुके सन्मुखमे एहि भजनक गायक सब, भजनकार सब गाबैत छथि बा बड मजबूतीके साथ देखैत छथि। आ जे केओ एहि बातसँ प्रीति राखैत छथि कि प्रभु हमर छथि तऽ हम यह कहब कि सब रीतिसँ उचित काज कऽ रहल छथि। ई एकटा दाऊदक भजन अछि आ ई भजन प्रभुक लेल मुख्य संगीतकारक हेतु समर्पित कयल गेल भजन अछि आ यहूदी सिद्धांतक आधार पर ई भजन सेहो लिखल गेल छल आर ओ शायद एहि भजनक मुख्य संगीतकारक लेल लिखने रहथि के तऽ दाऊद। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम भजनकार एहि बातक बड नीक रीतिसँ बताबैत छथि। हमरा सब देखैत छी कि आसाप आर हमान एहि भजनक प्रति बड समर्पित भावसँ दाऊदक इसराइलक बड मीठ भजनकारक के रूपमे देखैत छथि। अब अहाँ एहि भजनक एकटा सुन्दर उदाहरणक देखियौक। हम बाजलहुँ हेँ, हम अपन चाल चलनमे चौकसी करब। ध्यान दियौक कि हम बाजलहुँ हेँ, हम अपन चाल चलनमे चौकसी करब, जाहिसँ हमर जिह्वासँ पाप नहि हुइक। जाबे धरि दुष्ट हमरा सन्मुखमे छथि ताबे धरि हम लगाम लगौने रहब, हम अपन मुखके बन्द कयने रहब। भजनकार एहिठाम बड स्पष्टताके साथ कहैत छथि एहि बातक कि हे प्रभु, हम अपन मुखके बन्द राखब जाबे धरि केओ दुष्ट आबि कऽ हमरा विचलित नहि कऽ देख। अर्थात जँ ओ विचलित करबाके कोशिशो करताह तऽ हम स्वयंके मुखके बन्द राखब, जाहिसँ हमरा मुखसँ कोनो अनर्थकारी गप नहि निकसैक। एहि तरह ओ बताबैत छथि कि मनुख सम्पूर्ण रूपे स्वयंके समर्पित कऽ कऽ मनुखक लग आबैत छथि। हम मौन धारण कऽ कऽ गूंगा बनि गेलहुँ हेँ। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हम मौन धारण कऽ कऽ गूंगा बनि गेलहुँ हेँ आ भलाइके दिससँ सेहो चुप्पी साधने रहूँ आर हमर पीड़ा बढ़ि गेल अछि। भजनकार एहिठाम पद 2 मे कहैत छथि कि हमर हृदय आनन्दसँ भरल अछि, किएक तऽ हम चाहैत छी कि अहाँक आनन्द हमरा हृदयमे बनल रहैक आर हमर पीड़ा जँ बढ़ि गेल अछि तऽ तकरा लेल हमही दोखी थिकहुँ हेँ। हमर हृदय अन्दरे अन्दर जलैत रहैक, सोचैत सोचैत आगि भड़कि गेल, उठल जा रहल अछि। हमर जीभसँ किछु एहन अनर्थकारी गप नहि निकलैक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी, एहि भावक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी भजन 39 के 3 पदमे। अब ओ अपन प्रभुसँ कथा करैत छथि, हे यहोवा, एना करू जे हमर अन्त अहाँक मालूम भऽ जाइक और ई कि हमर आयुक दिन कतेक अछि, जाहिसँ हम जानि ली जे हम की करी वा कोना अपन काजक आगाँ लऽ जइऐक। अर्थात ओ कहैत छथि कि जे हम केहन आबी आ कोन तरह अहाँक सन्मुखमे आबी। दाऊद मनुखक धूर्तताके एहिठाम बता रहल छथि कि मनुख ततेक धूर्त छथि, ततेक धूर्तताके साथ स्वयंके आनैत छथि को परमेश्वरोके छोट करबाक लेल कोनो तरह संकुचित नहि होइ छथि। दुष्ट लोकक मन एहि तरहके होइत छनि। आ जँ अहाँ एक मसीही माता पिता थिकहुँ हेँ तऽ हम ई बात अहाँके कहब कि अभिजात भऽ कऽ अपन धियापुताके मसीहके विश्वासमे, मसीहके महिमामे, मसीहके दयामे लालन पालन करियौक, जाहिसँ हुनका हृदयमे, हुनका मोनमे कोनो तरहके सांसारिक अनर्थकारी बात नहि घुसनि। हुनका लेल अहाँ प्रार्थना करैत रहू आ प्रयास सेहो करैत रहू। देखियौ, अहाँ हमर उमर बड़ कम कऽ देलहुँ हेँ। मनुख जातिक उमेर कम भऽ गेल छनि, एहिमे कोनो शक नहि, किएक तऽ जँ अहाँ पुरना नियमक कालक दिस देखबै तऽ ओहि कालमे लोग बहुत बहुत दिन तक जीवित रहैत छलाह, मुदा तकरा बाद हुनका सभक अर्थात मनुख जातिक उमर, हुनक अवस्था बड्ड कम भऽ गेल रहनि आ एखनो सएह छैक। सचमुचमे सब मनुख किएक नहि एहि तरहक बातक कहैत अछि, एहिके बादो व्यर्थ हुनक मोन ठहरल छनि। हमरा लोकनि अतेक कम दिनक उम्र लऽ कऽ आयल छी, एहिके बादो हमरा सभक मोन चुप नहि रहैत अछि कोनो गलत काज करबासँ। तकर अर्थ इएह भेल कि रुकि जाउ, रुकि कऽ देखियौ, रुकि कऽ सुनियौ कि परमेश्वरक आदेश अहाँक लग केहन पहुँचल अछि आ की पहुँचल अछि। मुदा एहि रीतिसँ अहाँ स्वयंके कमजोर कऽ कऽ किएक देखैत छी? देखियौ, अहाँ हमर उम्र बढ़ा दियौक। ओ कहै छथि, हे प्रभु, एहिठाम उम्रसँ मतलब इएह भेलै कि हमरा सभक जे बात भेटल अछि, अर्थात जे काज करबाक अछि, तकरा लेल ओ कहै छथि, हे प्रभु, हमरा अहाँ मौका दिअ। एहिठाम उम्र बढ़ेबासँ अर्थ इएह थिक। ओ कहै छथि कि अहाँ हमरा एहिठाम राखलहुँ हेँ आ हमर काजक लेल, अर्थात परमेश्वरक काजक लेल हमर प्रयोग अहाँ करियौक। अर्थात अहाँके नजरिमे किछु अछि नहि। सचमुचमे सब मनुख किएक नहि एहि तरहक व्यवहार राखैत छथि आ हुनक स्तर किएक एतेक नीच भऽ गेल छनि? एहि बातसँ भजनकारके बड दुखित वा बहुत हुनक आत्मा दुखित छनि। सुनियौक, एहि बातक ऊपर हमर मित्रवर हमरा विचार करबाक अछि, किएक तऽ एहि दुनियाक कथा अपन बातक कहैत अछि आ ओ अपन बातक अब आओर किछु नहि कहैत छथि। जिनगी मात्र एम्हर ओम्हर लऽ जाइक, अर्थात अहाँक जिनगी अहाँके एम्हर ओम्हर लऽ जायत, मुदा अहाँ प्रभुक सन्मुखमे आबि कऽ बड्ड शान्तिके साथ, बड्ड शान्तिके अनुभूतिके साथ स्वयंके विचार कऽ कऽ राखि सकैत छी। आर अब हे प्रभु, हम कोन बातक लेल बाट जोहब? भजनकार एहिठाम कहैत छथि भजन 39 7 पदमे, और ओ कहैत छथि कि आर अब हे प्रभु, हम कोन बातक लेल बाट जोहब? दाऊद प्रभुक दिस मुड़ि जाइत छथि। हमर आशा हुनकेमे अछि, अर्थात हुनक आशा प्रभुमे दुगुना भऽ गेल छनि। जँ सोझ गपमे बाजी तऽ हम इएह कहब कि हुनक आशा प्रभुमे दुगुना भऽ गेल छनि। हुनका प्रभु यीशु मसीहक आगमनक प्रति, हुनक त्यागक प्रति ओहि कालमे स्मरण भऽ रहल छनि जाहि कालमे प्रभु यीशु मसीह देही धारणमे एहि संसारमे नहि छलाह, बा एना कहियौ सोझ गपमे कि ओहि कालमे प्रभु यीशु मसीहक अवतरण नहि भेल रहनि। यह अछि कि जँ अहाँ आजुक दिन धरि कोनो तरहक घुराबऽ फिराबऽ वला गप नहि करैत छी आ सोझा सोझी प्रभुक भक्तिक गप कऽ रहलहुँ हेँ, तहने अहाँ प्रभुके चिन्ह सकब आ हुनका सङ्गे अपन जिनगीके बिता पायब। अर्थपूर्ण कथा इएह भेल कि हमरा समस्त बातमे एहि बातक रखबाक अछि, हमरा समस्त अपराधक बन्धनसँ छोड़ा लिअ। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, हमरा समस्त अपराधक बन्धनसँ छोड़ा लिअ, मूर्ख हमर निन्दा नहि कऽ पाबिक। एहिठाम अहाँ एहि बातक देखैत छी पद 8 मे भजन भेल 39। दाऊद बड नीक उदाहरण दऽ कऽ स्वयंके प्रभुक सन्मुखमे अनैत छथि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, हमरा अहाँ समस्त प्रकारके पापक बन्धनसँ छोड़ा लिअ, जाहिसँ मूर्ख लोक हमर निन्दा नहि कऽ सकी। एहिठाम ओ कहैत छथि कि दाऊद बड ओहि रीतिसँ स्वयंके प्रभुक सन्मुख मानैत छथि जाहि रीतिसँ आजुओक परिप्रेक्ष्यमे हमरा सभक प्रभुक सन्मुखमे जेबाक जरूरत अछि। हम गूंग बनि गेलहुँ हेँ आर मुख नहि बोललहुँ हेँ, किएक तऽ ई काज अहीं कयलहुँ हेँ। भजनकार एहिठाम 9 पदमे कहैत छथि कि हे प्रभु, हम गूंग बनि गेलहुँ हेँ आर मुख नहि खोललहुँ हेँ, किएक तऽ ई काज अहीं कयलहुँ। ओ अपन विचारक भीड़क नहि बाजि रहल छथि, मुदा ओ सबके अर्थात जे केओ निराशावादी छथि हुनका बुझा रहल छथि कि अहाँ निराश नहि रहू। जँ अहाँ चुपचाप गूंग बनि कऽ रहल छी तहन प्रभु एहि बातक न्याय करताह। एहि बातक प्रतिफल अहाँके जरूर भेटत जँ अहाँ प्रभुक लेल चुपचाप भऽ कऽ दुःखके सहलहुँ हेँ। यैह बात तथापि भऽ जाइछ, कारण प्रभुक महिमा अहाँक जिनगीमे खूब नीक रीतिसँ आबैत अछि। अहाँ जे विपैत हमरा ऊपर अनलहुँ हेँ तकरा हमरासँ दूर कऽ दिअ, किएक तऽ हम अहाँक हाथक मारिसँ भस्म भेल जा रहल छी। एहि बातक अहाँ एहिठाम 10 पदमे देखलहुँ हेँ। भजन भेल 39। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देखियौ। एहिठाम भजनकार कहैत छथि, अहाँ जे विपैत हमरा ऊपर अनलहुँ तकरा हमरासँ दूर कऽ दिअ हे प्रभु, किएक तऽ हम अहाँक हाथक मारिसँ भस्म भेल जा रहल छी। ओ अपन जिनगीमे परमेश्वरक आदर आ हुनके सुरक्षा आ हुनके अनुशासनक ऊपर विचार कऽ रहल छथि आ हुनके ऊपर ओ रहऽके इच्छा सेहो राखैत छथि। इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक सेहो बतायल जा सकैछ वा एना कहियो कि बतावल गेल छैक, किएक तऽ हमरा सभक वएह आशा छथि के तऽ प्रभु यीशु मसीह। आह, अहीँसँ पहिने कि हम एहिठामसँ विदा भऽ जाउँ आ नहि बचि जाउँ, हमरा बचा लिअ जाहिसँ हम इजोतसँ भरल एहि जिनगीके प्राप्त करी। एहि बातक एहिठाम 13 पदमे भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, एहि तरह हमरा अहाँ बचा लिअ जाहिसँ हम अहाँक संगे रहि कऽ एहि बातक बुझी। अर्थात दाऊद अपन बातक प्रभुक सन्मुखमे आनैत छथि। एकटा मसीही भजनमे प्रभु यीशु मसीहके क्रूसित भेलाक विषयमे बखान कयल गेल छैक। एहि विषय पर हमरा सब आगाँ देखबैक आ तकरा लेल हम अहाँ से इएह कहब कि अहूँ प्रतीक्षा करू कि ओहि भजनक लेल हमरा सब तैयार भऽ कऽ मनक तैयारी कऽ कऽ हुनक भजन सुनबाक लेल आ तकरा हेतु तैयार रहब। यैह बात अहाँके वा हमरा बुझबाक अछि। अपन अध्ययनमे अर्थात अपन बाइबिल अध्ययनमे हमरा सब देखैत छी कि दाऊद विनम्र भऽ कऽ प्रभुक सन्मुखमे आबैत छथि। ओ कहैत छथि कि अहाँके देवल दुःखसँ हम दुखित भेलहुँ हेँ, मुदा अहाँ एहि तकलीफके दूर कऽ सकैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।